भगवान, अहाँ तऽ डराइ देलहुँ हमरा। एहन डरा के कहियो जान लऽ लेब हमर। जान के हम कोना जान लऽ लेबै? अहाँ तऽ हमर जान छियै ने। बुझियौ, फोन कऽ के बजा के ई मिलऽ के कोन तरीका छै? आँय, अगर कोई देख लेते तब? अरे के देखते? अहाँके घरवाला घर में रहते तब ना। हाँ, अहाँके घरवाला के पेठिया देखली जायत, ताहि दुआरे अहाँके हम फोन केलहुँ। बुझियौ। हाँ। ओ पेठे गेली से अहाँके कोनो पता? अरे हमरा सबटा बात पता रहै है। अच्छा, सब बात पता रहे? सबटा बात पता। अच्छा, तऽ ई बता। हाँ। हमर बेटा कहाँ छै? अहाँके बेटा ट्यूशन पढ़े गेल हन। ओ गमिया के हमर बेटा के बारे में पता? झूठ बजै छी, कोई अहाँके कहि दै है बुझा। ये हमरा के कहते? अहाँके घर पर पूरा नजर हमरा हमर घर पर रहै। नजर रखै छियै? हाँ। हाँ, चलू बताओ, हमर ससुर कहाँ गेलखिन हँ? अहाँके ससुर हमरा खेत में झाड़ा फिर गेल हन। जब सारा बात जानै छी तऽ यहाँ की करै छी? अंदर चलो। चलू न तऽ। अब अंदर लग जब कोई चलब तब न। जब कोई घर में चाहिए नहीं तो अब अंदर सबको बैठे बात करै छी दुनू गोटे बैठ कऽ। अहाँ तऽ हमरा दिन पर दिन बिसरिए गेलहुँ ने। अरे। एको बेर फोन नहि करै छी। हम अहाँके फोन करै छी तब अहाँ हमरा फोन करै छी। एहन कोनो बात नहि छै। घर में ससुर रहै छै, घर वाला रहै छै, बच्चा रहै छै, तऽ बुझबे करै छियै परिवार में रहना के बाद कते मुश्किल होइ छै अहाँ से मिले ला। आँय, अगर हम फ्री रहती अहाँ जी का तऽ की रोजे मिलती अहाँ साथे हम। हाँ हाँ, घरे वाला के लऽ कऽ तर ऊपर करू, हम कोनो कुछो छी थोड़े। की बात करै छी? अरे अहीं तऽ हमर सब कुछ छी, सब कुछ छी अहाँ हमर। बाहर में कहीं कोई देख न ले, चलो अंदर चलै छी। अच्छा ठीक छै, चलू। डर लागल रहे बाहर में रहै छी तऽ। हरदम लाइन कटले रहैया, महीना लागल आ तुरते बिल आबि गेल। दादा हो। हाँ। तोला के कोई रोज रोज हमला पहुंचाबै ला ती चना लोक के ओतऽ छै आबै ला? तू ओ कथी करै छी तें ने तोरा पहुंचाबै छौ। कतऽ ओ कथी करै छियै? तू बदमाशी करै छी। हम अपने चलि एबै कि तू तोरा के कोई परेशानी? हाँ हाँ, तू चलि आबै छी अपने तू। अब आ बैस एहिपर। जुत्तो में तू चल जा जा किचन पर जब हमला किचिया दे। और बढ़िया बात नहीं छौ, गार्डिंग करै छौ तऽ तू बदमाशी करै छी। ए अच्छा, अब तो सब हमला की कह देला? हाँ। जेतबा त तू छी तेतबा त तोर दादो की। के कथी सब पढ़ल छौ? लगे है हमर ससुर हमर बेटा हम गेला है। अहाँ तऽ हमरा फसेलू, ताहि दुआरे कहै छलहुँ बाहर में मिल के हम चलि जैती अब ओन्हिए की से। होते, अब की होते? लेकिन बड़ जल्दी आबि गेलै। एक मिनट देख तो पहिले हमरा कनि बाहर केना की छै। हो मैं मैं कहै छी से घरे में नहि हेतौ। ओ मैं गोले में है। हाँ। किदा किदा हमर बेटा हमर ससुर दुनू गोटे है, अब केना की होते? ई तऽ घर में छै, अगर घर में आइते। फसेलू, हमरा फसेलू। एक काम करू, हम बात में लगाबै छी, अहाँ कहुना के नुका के एहि घर में चलि जाउ। अब बुझलियै? हाँ, एहि घर में जाकऽ चौकी तर नुका रहब। ठीक? ठीक। ठीक छै, अहाँ रुकू। बौआ रे। देखा देखा, आब निकल ले घर से। हाँ, बाबूजी। कनिया कतऽ छलियै? घरे में छलियै, कहाँ रहबै? बौआ रे, बड़ जल्दी आबि गेली ट्यूशन से तू की? दादा गेल छलै ट्यूशन पर, हमला छुट्टी दिया के आ चलि एलै, कहलकै चल सबेर सकाल बरसात बुनी के झमेल से छै। बाबूजी किया? एहि दुआरे आनि लेने सबेरे सकाल से बिजली छै नहि ने, अन्हार में केना अकेला आइती के। ओ ताहि दुआरे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, नीके केलखिन। बोल बौआ बोल। रे बेटा। की? तोहर बाबू ना पेठिया तरफ गेल छथिन, जाके देखी ना कहूँ आबैत होत। देखथिन ना बाबूजी, बारिश बुनी के समय छै। बौआ के देखने आबै छै आगे से, लेकिन आबै छै। हमहूँ जेबै दादा, हमहूँ जेबै, हमहूँ जेबै। तू पढ़ ने बौआ, तै पढ़ ने तू। नहीं, हम जात जेबै ना। तोले जाता हमहूँ जेबै। बच्चा है, जिद करऽ लगै छै। चला ना जात। चला ना, हम ना हम तो बाबू के देखबै हत्या पर आबै। हे भगवान, हे दुनू तऽ गेलै, बार बार बजली। कहाँ छी, कहाँ छै? यौ। गेल। गेलै हमर ससुर, हमर बौआ गेलै, जान बचल। हमरा तऽ लगल आब पकड़ाइ गेलै। एहन समय में केला चलि अबै छै? हमरा कते डर लगल रहे पता है अहाँके? कहू तऽ, अगर देख लीते तऽ की होइतै? आँय? अरे तो हम की जाने गेली कि अखने सब चलि जायत। आँय, हम तऽ कहलियै सब सब दिसन गेल है, अहाँ ताहि घर दुआरे में अकेले हेबै, ताहि दुआरे अहाँ से भेंट करे आब देखल करब तऽ नीक दिन देख कऽ अबल करब, ठीक छै ना? कखनी के होतै नहि होतै, कखनी कतऽ जाए के, सब कुछ देख के अबल करब। चाहे हमरा से फोन कऽ के बात कर लेब तब आयब। अचानक बजा लेत रहैया, डर लगैया हमरा कते। अरे डराय के कोन बात है, हैं? जब प्यार किया तो डरना क्या है? चुप प्यार रहो। करै छी, हाँ, चोरी नहि पकड़ा करै जेबै छी। ना तो सबके झेल रहि जात। हाँ। कथी पकड़ा? दुनू के कोई जहाँ नहि कुछ पकड़ि जाता बढ़िया सकै। लागत। अच्छा, ऐसे पहले के उ सब आबै, चुपचाप निकल जाब ओतऽ से, चलि जाओ। अच्छा ठीक। बाबू। हाँ बौआ। तोरा आबे के कोन जरूरी छलै का? हम लेट तऽ आबिते ने छलियै। लेट देखलहुँ तऽ हम आबि नहि सकै छी देखै लए। बरसात के समय है, सांप कीड़ा है का? आँय? गमाई कहीं कुछो भऽ जेतै तऽ किया एलै? भागू ना, घर वाला चलि एलै, भागू ना। ए ए कना पर चल के चल लिए दादा। बरसात में अपने मन से नहीं निकलल कर बुझला कि नहीं? दिन समय खराब जमाना खराब बुझै छै छै कहां गेलो? हां अया बाबू एलो। हां गेलै। कते देर लगा देलियो पेठिया से आबै में? अरे कहलौं कि साग सब्जी त बड़ महंगा छलै का। कथि सब लेलियै या? हरिया के साग ल लेलौं हन। और कथि लेलियै या? आब की लेबै, ये देखै छै ललका साग। अच्छा अरे दिल में जाग लेलके। ये साग त बढ़िया लागे खाय वाला चीज चमने लेला। सब जे है दाल भात तरकारी परी क लेब। अच्छा काजा की खाय वाला चीज नहीं आला। जा रे बउआ बिसैरे गेलियो हमरे। तो चुप चुप कहने चलिया न चला भगवान अब की होते, हम तो सबके सब चल गेले अब केना होते? ठीक है। हां ओ तो कनियो दया नहीं रहलो, बुढ़बो सब खेते से ल ले छी। ओ बाबू धरफड़ धरफड़ बिसैर गेलिए हम। धरफड़ धरफड़ में कहां गेली, कहां छी के गई? की कहै छी कहू ना हम की होते, केना के निकलबे करছি? अब हम की जाय गेल, हम त फंस गेले बुरी तरीका से। ससुर बेटा सबके सब अंगने में छै त केना के जेबै? उहे तो कोनो उपाय लगाओ न, कोनो दिमाग लगाओ नहीं ये। कोन दिमाग लगाबिए? कोनो न कोनो उपाय लगाबिए हम। अच्छा जाय छी बाहर, पहिले देखै छी केना की कहै छै। ठीक छै। हां अरे गे हां गे कथि बनेबियै काल्हि? ओ पहिले परे त पढ़ाई भेलौ ना या खेला की भेलै ना माला जगत ले पढ़ाई लिखाई पर ठीक से ध्यान दे। पढ़ाई छियै हम। देखियो कौन को टांग देलको अहाँ का मास्टर साहब? देखियो बुझा नहीं चाक ताक छिबल के गेल चलिए छै छै देने कन गुद देने गुद। यह चिरचिरी पाय के तू लिखै छै अंग्रेजी में? आ ये अंग्रेजी में ताक दे ये चल जी बुझा। यह सब सिखा पड़बै छौ गे। यह सब छै छै मान ले है ठीक से पढ़ाई लिखाई कर हमर नाम रोशन करी है। बैठल है निकला के नाम न ले। अब हम की करिए, कौन बहाने के करा खत्म है जी? एक कोई रहे तब ने तीन के तीन कुछ है। अब की बहाना हम लगाबिए? ए देखा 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 छै माने छै माने सुना ले बौआ, कनि सुना ले। आय कनि सुना ले। ए हां हम सुना दिया से त सही के निशान सब पड़ल है रे। आय आई के मतलब सही सवाल बनबै छी तू, ते दुआरे सही के निशान मारबै छी। जाय छो कनि हम आराम कर ले छो आ तू उठा दे खाना बन जेतौ त। ठीक है बाबू जा। ठीक छै जा आराम कर। बाबूजी ई कहले कि से खाना बनाई रहल छै, खाना खाए के आराम कर हथिन ग। नहीं नहीं कनि थाकि गेल छी ने त्या मुने आराम कनि। बाबूजी ये आराम करे दियौ ना बाबू, थाकल मारल है का? हां भल दिन बुलबा बिया उकाला के खेती में हां त थकते नहीं कनि आराम कर। आराम कर जेते हिनका सुता जेते त फिर खाना खाए के मन नहीं होता। उठा देते ले सुइत रहबे त उठा देते बौआ। खाना खाए खाए एक बेर नहीं हम जाय छी आराम। ये कथि ला हुल बुल हुल के छी का? जाने खाना बनाइयो ना गे में ठीक है तो कह दे। हे भगवान की हम करू बाबूजी? हे बुढ़ा घर में घुस गेले, या घर में वो छै। अब की होते, अब की होते, हम की करू? गे में गे ओना किया तू हुल बुलाय के गेट पर खड़े है। जा जा चुका ना चले खाना बना के हमरा भूख लग गया। केना करे रे? आय अरे देखा हुलुर बुलुर हुलुर। या देखा ए बी सी डी E F G H I J J. आई के बाद नहीं लिखलकै? आई के बाद नहीं लिखलिए बाबू। बुझा हमरा आबै आधा आधा का सिखबी त कहिया तक सिखबी रे? एके बार न कह दी पूरा लिखे। केना के की करू, हमर तो जान अटकल हाके। केना के हम भगबिए ओकरा? अगर पकड़ा जेबे त लेनी के देनी पड़ जेते, लेनी के देनी पड़ जेते। की करू हम? देखा बाबू कते सुंदर लातिंग हम बनेने छै। देखे चा बौआ रे आय तोरा जे है 1 से 100 तक गिनती आबै हौ? ओ हमरा आबै कान, लेकिन बाबू कतो कतो गलती भ जाया। लेकिन एगो बात, बुढ़वा जब घर में गेले त देखलकै नहीं की साला हम कहाँ आकर फंस गए, कैसे घर से निकले हमको कुछ समझ में नहीं आ रहा है। लगता है हम गलत टाइम में घुस गए, गलत टाइम में घर में घुस गए। क्या करें, साला बुढ़ा कहाँ है? खैनी कतो राखि देलियै से मिलबे न करै छै। देखै छै कनि दोसर इहो समय नहि छै। कतो छै से लैके अरे तोरी के बाप रे बाप, ई त बड़ मगला छै। हमरा सब भाग जा, निकल अब निकल साला। अरे त की करै छै रे साला? तू बता करेबी त तोहर बेटा सब जान जे तो हमर पोल खुल जाए, हमर पोल खुल जाए त फेर तोहर घर के लोग सब हमरा मार। ई त बुढ़वा मर गेलै। अरे तोरी ई त बुढ़वा मर गेलै। बाप रे बाप, और हम फंस गए, और हम फंस गए। ई बुढ़वा मर गेलै, हम की करू नहीं करू बाप रे। ले बाबा गोड़ हाथ धो आ चपटे खा का आ सुत रही आराम से। हो पहले जो दादा का उठा दी का वो मुंह कान धोते वो खेथिन ना। हो दादा का हम उठा दे छा की जो जल्दी। हां दादा छ हो दादा बुलवा गेले छे छुती ले गेले। हां दादा छ हो गई गई हमर बेटो घर में घुस गेलै। हे भगवान अब की होते? दादा बुझा बुलवा देखा केना सुतल। अरे बा ई के है हे के जाओ हे मुली कुमार ने। अरे तुली बनी मंगलत से तू हो। साला सब के मर्डर लग गई हमरे हाथे लिखल, हमरे हाथे साला लिखल। तू हमरा घर में की कर जा? बाबू प्रेम से भोजन करबै तकर बाद आराम कर। बाबू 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 बाबा की भेलो मंगला? तू घर में की करै छै? घर में तू की करै छै? हमरा बेटा के तू मारे के छलै की बात? दादा दादा देखक ना देखक ना हमरा मंगला से मारे छलै। बात मत बात की बात? हमरा घर में ढुकला तू की बात है बता तू बात माने तो मारे फाड़ दो मार मार तू। दादा दादा तू उठा किया नहीं जा? दादा दादा बाबू दादा मर गए। बाबू की भेलो बाबू? ए बाबू दादा मर गए। दादा मर गए तोहर? बाबू बाबू कहाँ निकल तू? कहाँ तू निकल ले? तोरा छोड़ दो नहीं, तुम्हार बाप के कातिल छे तू, हर बाप के कातिल छे। ये अपना अपना घर में, अपना घर में की करै छे? घर में की आयल है? अरे हमरा की पता की आयल है, हमरा से की पूछे छियै? बाबू तू बजबा की नहीं बजबा? बजबा की नहीं बजबा? कि नकबास है बाबू? बाबू हम बतबै छे जब बात जब बात बतबै छिया जगन तू कलर ने दादा को उठेने या चलिए ना तो गोल में गुमती मार के पैसा चला। हमला बुझाते हैं जो पहले दादा के मार देने चले ये हमला बुझाया। कांति हमर ससुर के मार देलकै। बाप के हे की बोल? अच्छा कि हम देखलिए दादा तो ये हम लोग मुंह दाब के मारे ला कोशिश केलक ताकि कोई बुझा ना। भाई सर के हम छोड़बै नहीं एकरो हम जाके के बाप के हमरा मार लगा। हमर ससुर के किया मार देलिए? किया हमर ससुर के जान ले ले? और हमर ससुर के तो ससुर के हमर बेटा के जान ले बदल गेल छलिए। के निर्दय छी तनको दया धर्म नाम के चीज नहीं हमे। अरे क्या भगलिया के हम इंसान ने। बस करू बस करू, तखनी से अहाँ सब मारने जाइ छी। हैं कथि छियै तखनी से अहाँ मारने जाइ छी? हैं जे एता गुब्दी मार के बैसल है तोरा एको बेर कुछो कहै छियै? हैं एको बेर कुछो कहै छियै? गुब्दी मार के तो है तोरा कहे की मतलब हौ? कहे के मतलब ई है तोहर बाबू के जे जान गेल हो ना ओकर जिम्मेवार तोहर बहू हो। हम अब तो हमरो ने हमर घर वाला छोड़ते। हमर कन्या जिम्मेवार है। हाँ पता हो तोरा घर में हम कैले आयल छलियो? किया किया कि तोहर बहू हमरा से प्रेम करे हो, हमरा साथे ओकर चक्कर चले हो, तै दो तोरा घर में मिले ला रही हो। आ ई बात के करो केकरो पता नहीं चले के चाही, तै दो तोरा बाप के हम मार देलियो। तोर बाबू हमरा देख लेलको घर में चौकी तर में घुसल, तै दो सबूत के मिटाबे के तोर बाप के मार देलियो। तोर बेटा एलो देख ले, तै दो तोरा बेटा के मारे के हम कोशिश कलियो। बच्चलन तू ई हद पार कर बे आई तक सोचलियो नहीं, कहियो नहीं सोचलियो। आ तू एहन निकल गेला, तू गए चरित्रहीन औरत, तू एहन निकल गेला। हमरा फंसे के कहां जा रहा गे मैं गे और सब काली करतूत के पता लग गेल। केहन बगल है तू? केहन बगल है? अरे तोला काला हमर दादा के जान चल गेल। अरे तोले काला तोला बेटा के जान चल जाए तो कितने गलत कदम तू उठा लेने चला। छी तोला चल के मैं के कहे तुम हमरा लाज लागे या मैं यो कहे तो हमरा लाज लागे या तोला कौन मोला के मैं तोला कहिए। देखो हमरा से बहुत बड़ा गलती भेल कि अपन शौक अपन ऐश मौज के कारण हम ये तरह के हरकत के लिए। ओ त अपन ऐश करे के लेल आय हमरा पर तोरा मन ने भरला त तू यार भतार खोज लेले। देखो हमरा शुरू से पसंद नहीं छले, शुरू से नहीं। हमरा एक नीक नीक दुल्हा चाहे छले जे कि हमरा जी का गोर न रहो, हमरा से बहुत प्रेम करो, लेकिन अहाँ त नहीं हमरा लायक छे, हमरा जोकरक छी और ऊपर से अहाँ के पास हमरा खातिर समय नहीं छा। हमेशा अहाँ खेती बाड़ी में लगल रहे छले, काम काज में लगल रहे छले, हमरा बकन को ध्यान नहीं वही सब के कारण जाका आई हम ई कदम उठेने छला। रे यहाँ के हमरा पसंद छै त हमरा पहले किया नहीं बात मत अखनी बता रहल छी जब एकटा संतान के जन्म देले घर में। लेकिन हमरा अतरे पता चल कि हमर एहि कदम के कारण एते बड़का हादसा होते, हमर ससुर के जान जेते, हम एते बड़का कहियो ने बात सोचने छलिए ध्यान होते। बाप रे बाप। देखो हाथ जोड़े छी अहाँ के सामने, हमरा से बहुत बड़ा गलती भेल, माने छी हमरा कारण हमर ससुर के जान चल गेल, लेकिन हाथ जोड़े छी माफ कर दिया। अगर ये बात पुलिस के कहबे तो हमरा जिंदगी भर खातिर जेल भ जेते। तू औरत नहीं अहीं हमरा बचा सके एगो डाइन छ तू, हाथ जोड़े डाइन छ, अहीं बचा सके छी हमरा। ये अपन जे है शौक पूरा करे के कारण हमरा बाप के हत्या करवा देली। ते तू आइ तोरा घर में हम नहीं रखबौ, अपन पत्नी बना के नहीं रखबौ हम। निकल जो घर से बना। निकल। कहाँ जेबे हो? अरे हम कहाँ जेबै? जो जो तोरा बिया 20 गो आधार भातार हौ ना ओता जो जो ओता आइ घर में तोरा कोनो जगह नहीं हो। निकल निकल। हां जोरे माफ कर दिया, आइ के बाद एहन गलती नहीं करब हम, कान पकड़े छी। जकरा अपना पति पर विश्वास नहीं रहतै औरत औरत नहीं, उ चैतहीन होइ छै। निकल बाहर निकल।